है, करीब 12 बज गया है, अभी तक तो कोई मिला ही नहीं है। सही बात है। किसका इंटरव्यू लिया जाए? ऐसा करो, चलते हैं रास्ते से देखते हैं। हाँ चलिए, कोई ना कोई तो मिलेगा ही। हाँ तभी तो अपने लोग का काम बनेगा, नहीं तो अगर आज का टीआरपी कम हो गया तो फिर अच्छा नहीं होगा। हाँ सबसे ज्यादा अभी अपने लोग का चल रहा है। अगर कम हो गया तो फिर वो लोग के नजर में थोड़ा लो हो जाएंगे। अपने लोग नीचे गिर जाएंगे। इसलिए पूछना पड़ेगा, किसी न किसी को तो पूछना ही पड़ेगा। और ऐसे तो नहीं जाने वाले हम लोग, किसी न किसी को इंटरव्यू लेना हाँ ही है। किसी को तो इंटरव्यू लेके ही जाना पड़ेगा अपने लोग। ऐसा करते हैं ना, जो मिल गया मैं उसका भी लेना शुरू हाँ कर मैडम। दूँ। ठीक है चलो। 80-90 चुटकी ताल रगड़ के खैनी मुंह में डाल, तो फिर देख खैनी का, तो फिर देख खैनी का कमाल। हवा देखिए वो आ रहा है। 80-90 चुटकी ताल रगड़ के खैनी मुंह सर में सर सर डाल। सर, 1 मिनट 1 मिनट, मुझे आपसे कुछ रिपोर्ट लेना है। हमरा से की लेके छै रिपोर्ट? सुनिए ना, हम लोग मीडिया वाले से हैं, आप लोग गलत मत समझिए, मतलब कुछ पूछताछ करनी है आपसे। अच्छा, की पूछे के छै? अगला सवाल जो है जी मेरे फ्रेंड है आपसे जो पूछना चाहते हैं, लीजिए पूछिए। सर आप घर से इतना जल्दी भाग रहे हैं तो मतलब अथी झाड़ा फिरने के वक्त ये क्यों खाते हैं? पहले हमको लेटिंग करके सर, आवे एक दिया। रिपोर्ट, एक रिपोर्ट। नहीं नहीं, पहले हमरा कह के आवे दिया तब हम बताएब। अरे चला गया। उनको जो है ज्यादा मतलब प्रेशर आया था इसीलिए। अच्छा कोई नहीं, मैं यहाँ पे हाँ, वेट देखिए कर ना। लेती हूँ थोड़ी देर, उधर से आते फिर मैं पूछूंगी आखिर वो खाने क्यों खाते हैं, इतने जल्दीबाजी में रहते हैं, खुले मैदान में क्यों जाते हैं, ये सब मतलब पूरा क्लियर में पूछना है ना। तो जब हाँ, तक मैं ये वेट सब कर तो लेती हूँ उनको- थोड़ा देर। हाँ चलिए जब तक ठीक है, आते जब हैं तक यहाँ पे लोग। बैठे। आओ, बैठो, बैठो। कम से कम ये तो क्लियर पूरा रिपोर्ट पूछना है। हाँ ताकि अपने लोग का चैनल चल सके। और देखते हैं आगे और कुछ मिल जाए तो अच्छी हाँ बात हाँ है। देखिए। आब मन हमर हल्का भऽ गेल। साला पेट में गुड़गुड़ाइ छल हमरा बड़ी देरसँ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बड़ी जोर तेज लागल छै। सर सर एक मिनट एक मिनट। अहाँ सब तखन से छेबे छियै, गेलियै ने? नहीं नहीं, आपका वेट कर रही थी मैं, जब तक आपका क्वेश्चन पूरा नहीं होगा तो मैं कैसे जा सकती हूँ। तो लीजिए पूछिए अगले सवाल। एक मिनट ये पकड़िए। सब कहाँ कहाँ से आयल सर छै? सर एक मिनट। अच्छा अहाँ सब आब बताबू कौन सा चैनल से अहाँ सब छियै? सर चैनल का नाम है कल तक। कल तक तऽ हम तऽ आज तक से चलि अयली। हाँ पूछू की पूछे चाहै छी? सर मेरा सर ये बताइए कि आपको झाड़ा फिरने से पहले कैसा महसूस हो रहा था अरे और झाड़ा झाड़ा फिरने के बाद कैसा महसूस हो रहा है आपको? अरे कस के झाड़ा लगल था, तो ऐसा लग रहा था कि हमको लुंगिए में हो जाएगा। आई सरवा हमरा जांग आर एकदम टेटा रहा था, पेट आर एकदम कनच रहा था इधर से इधर। आ जब कर के आए हैं तो बहुत महसूस अच्छा हो रहा है कि हम झाड़ा फिर के आ गए हैं। सर और ये बताइए कि झाड़ा फिरने के वक्त आप पेशाब बाद में करते हैं कि लैट्रिन के साथ करते हैं? हेलो, ये कोई बात हुआ? कभी कभी दोनों एक ही साथ हो जाए छै, कभी कभी आगे पीछे हो जाए छै। और ये बताइए सर कि आप जो घर से भाग के निकले थे तो हाथ में वो क्या बोलते हैं, क्या लगा अरे के जा वो रहे थे? वो तो तम्बाकुल छलै। वो किस लिए खाते हैं? आ नहि बुझै छियै? हाँ। सुबह सुबह लोक उठै छै हाँ, हाँ। तऽ पहिले तम्बाकू लगेलक, एकर बोलावा होइ छै, मतलब हाथ पर रख लियौ, दू बेर रगड़ियौ तऽ ओ हुलबुल हुलबुल करत कि कखन मुँह में डालत जे हम निकलू, कखन मुँह में डालत जे हम निकलू। मतलब ये होता है कि आपको ये खाने से प्रेशर ज्यादा बाहर निकलता एकदम है। एकदम जेना समरसेबुल में ने पानि हाँ, फेकै हाँ। छै तेनाहिते इहो फेके लगै छै। ठीक है मैडम, हमको तो बदबू वाले बात से आप ही कुछ और पूछिए, हम रिपोर्ट बोलते हैं। अच्छा ठीक है, तो जो बोल दिया तो हम नोट कर लिया। ठीक है चलो नोट कर लिए ना? हाँ कर लिया। ठीक है, धन्यवाद आपका। सर आपका इंटरव्यू हो गया, बहुत बहुत धन्यवाद, thank you sir. ठीक छै, चलिए जाउ। मैडम। रौ भाइ, लोक पढ़ि लिख लै छै तैयो नहि इंटरव्यू होइ छै, हम हगे गेली तऽ हमर इंटरव्यू भेलै। रे तोरीके।